कथी कहै छी? कथी लगा बदलिए? कहलू एहि दुआरे धान झड़ि जेतै सेटा। नहीं हाथ हमरा बुते काटल। ई दुई मुट्ठी एलिए काटि देलिए तही से त कि धानो काटऽ पड़तै। हमरा नहीं हाथ काटल से हम कहि देलिए। नहीं हाथ काटल त छोड़ा की करैयो ओतऽ? ओकर कमाइ से कोन है नहीं जानी। कएटा टका पठेलौ ओतऽ से? हम कहलिए कहलकै आबै छी, आब कहिया आते किया नहीं गेली? आबो फोन करू। यदि आबितु तऽ ओकरा पेड़े से घुर चल झड़बे करै छै तऽ झड़ि जेतै एहिठिना। हमरा नहीं सकै छी, नहा सकै छी, हम नेतागिरिये करबै। अहाँ घरमे धान काटबे ने करबै तऽ धान रोपेलिए कथी? हमरा धान काटले ने होइ छै तऽ हम केना काटबै? रोपेलिए छै नहि कोनो बात। जन के लगा काटि लियै। जनो भेटे तब ने लगा काटि लियै। तऽ ओहिने झड़ा दियौ, हमरा नहि बजाउ बेसी। तऽ खेबै की? अहाँ के मुरी खेबै की से पहिने कहू। अहाँ के मुरी कतरि कतरि के सब सब काम करे वाला के फोन करबै आ पुछबै कतऽ गेलै। जाओ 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 जाओ। आ बेसी उ यदि पेड़ो में है तऽ ओकरा फोन करू, यदि आबैया तबे, नहि आबे तऽ घुरा दियौ। आबैते होतै न जाइ छी। एकटा टका तऽ कमा के देबे ने केलकै घर में आइ तक। काम केना काज कर बाहर जाइ छियै बाबू, बाहर जाइ छी आ बाहर से की कमा के लाभ छै से हम खूब देखै छी। आयो कते दूर अहाँ के घर? बुझू ने आब चलि गेलियै। हमरा पैर दुखा गेलै। 2 मिनट रुकू ने। चलि गेल छी, इएह छी घर। इएह छी घर? कहि दाइ कतऽ यऽ? एना? हँ नहि एना नहि छै। तऽ एना यऽ? नहि ओनो नहि छै। दोस्त नहीं रहा पेड़ा में गप के लिए। हाँ छोटे छोटे बचपन के दोस्त छियै, हमर सुख दुख हर चीज ओ जानै छै। पल पल के खबर ओकर हम राखै छियै, हमर ओ राखै छै। अखनी तक देखी नहि बहरेलै। कहलियै चलि एलियै दोस्तियो हमरा आब नहि बुझलियै। असगरे जेबै ने घर पर तऽ मम्मी पापा आरके तऽ छै ने आब लरम रहतै कि गरम रहतै मना तऽ यहाँ देखैमे बड़ सुन्दर छै। हमर तऽ आब पूरा विश्वास होइए। बाप रे बाप, देखे टाइम कते भए गेलै दोस्त। 10 मिनट के टाइम देने रहे, 15 मिनट भए रहल जा रहल छै दोस्त यौ। ए बाप रे बाप, कहू केना छै तो? बहुत बढ़िया छै अपन सुन। हम कहले टाइम लगले दोस्त की जात ने। बाप हमर समाचार देखलियै? नहीं देखने हबे? नहीं देखलु। अपना पूरा टोल मोहल्ला में ओहन पुतोह ककरो नहीं ओहन घर वाले दोस्त छियै। देखिए छै ने पूर्णिमा के चाँद दोस्त छियै यार। नजर नहीं लगाबियौ ने। दोस्त जीत गेलियै दोस्त, लेकिन मानलियै जे कहलियै। चलू चलू बाबू लग जाइ छियै, अखनी घर पर जेबै तऽ बुझै नहि छियै कहीं खिसिया तिसिया जेतै तब तऽ समस्या भए जेतै। हँ से तऽ बुढ़बा के अहाँ तऽ तेहने यऽ। ओना तऽ 15 आना मन कहियै हमर बाबू नहि खिसियेतै। एहन नीक पुतोह देखतै तऽ खिसियेतै? लाखों ने करोड़ों में नहीं भेटतियै। पर दोस्त ओते नहीं देखियौ ने, लाज होइए हमरा। मन माना पड़त दोस्त यहाँ, लेकिन हमने सोचना। चलू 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 आइ के दयालु चल चलू ये जाइयो। और सब ठीक चले ना? एकदम ठीक छै दोस्त, चलू ना। चल ये छोरा फोन नहीं उठेलकै। तऽ नहि उठेलक तऽ धान के काटतै? अहीं काटू ग, हम तऽ नहीं हम धान काटू। नेता पानी करना से कुछो नहीं है वाला छै, बुझलियै? तब तऽ खेलियै बासमती चाउर के भात अरहर के दालि आ पापड़ 2टा 3टा। नहीं खेबै तऽ अहाँ भूखले रहबै तऽ हमहूँ भूखले रहबै की? कहाँ गेलियै हम? भूखले रहबै। पैसा पैसा है बाबा पैसा। गेलो पैसा कमबेलियै तो लए के गनिया भूख लगा। न अहाँ के रोग यऽ न हमरा रोग छै, तऽ अगला बेर से खेती तेती नहि करू। जोहो 2 कट्ठा खायल छै ओकरो काटि के राखू ने। कते है बाबा पैसा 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 पैसा। ये हमरा हाथ में बघा लगऽ लगै छै, हम काटे ले जाइ छी तऽ बात कैले नहि बुझै छियै। दुनू टा गोर लागै छै गो। जनरेटर है तऽ हँसै छै कैले तऽ चार चपलाइए देबै अखनी हम। ए तहन नहि। ये लो के रे? ये लो अहाँ के सास येल येल छै। ये लो तऽ येलै तऽ कहीं ना आबेले रे। के छियै रे? यो दोस्त है यौ ना, नहीं टेंशन। ककरा बजबै छै तू? हां या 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 के मां या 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 अपने धुन में आबै छी आबै छी। ककरा बजबै छी रे? आया देखि नि आबै छी आबै छी त अपने देख लेबी। दोस्त के ये राम खेलो ने कर दोस्त छलै ना, कोन दोस्त के बजबै है? त दोसर कोन दोस्त है हमरा दुनिया में? ए गे my गे ले आशीर्वाद। ये धान काटे वाला बाली सब आयल के छै रे? ओकरे बाबूजी हम अहाँ के पुतौ बुझलियै आ मम्मी जी अहाँ के पुतौ। हम बुझि गेलियै बुझि गेलियै, ओते डिटेल में नहीं कहब पड़त। इएह छै रुपैया ये कमबै लए गेल छली रे? ओकर छियै। आँय अरे देख तू कहि कैले लाबली दोस्त के छियै त बैठू 10 मिनट बैठू रे हे अत बैठू अत 10 मिनट तोरा अपना अंगना ले जाना चाहिए त एठना कथि लाबली कोनो फंक्शन छै ना ये न सुन तू अपन अंगना ल जो ई माला तू ही पी तोरे शोभा दे हमरा रहो न दई एमा त बियाह छै वो कर माला पिन्न रबी ना ना दई दे दे ना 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 का कर दोस्त का त हमर हमर कथि बात है कहता कथि कथि बात है बोझ न बोझ न बोझ न बोलो बोल दोस्त क छियौ दोस्त क हां दोस्तीन भेल हमर त हम ओकर बाप छी हमरा खबरे न ओकर my ओकरा खबरे न हमर एकरा सब चीज के डिटेल थारे छै गो तोरा की करते बाहर में से त हमरा थारे तू झूठ कइले बजै छ कहलियो न ओकर झूठ बजै छी कइले से कह न ओकर हमरा बहुत दिन थारे बाबू ई बात सब तोरा बहुत दिन थारो बहुत दिन की की करते दोस्त हमरा था नहीं रहे से तू कोन बड़का जस कर देली एते दिन से नहीं कहै छली हां देख दुगो हम ओकर बाप my छै त हमरा के थाहे ना तोरा थारो देख दुगो ए जेहन माला पीन लेने छै अपना के प्रधानमंत्री बुझै छै जेहना लाबली तेना दाबी देना लाबली की करबे जेहना लाबली ओ कर दिए की तोहर छौ त तू ओकर ना ओकर ना कथि ले छी हमर नहीं छै तोहर छौ त ओकर ना कथि ओकर छै गो द ओकर छै नीक से यौ सरिया नहीं ना ले जो ए सब कथि ले झगड़ा करै छै कहै छै ओकर छै ई कहै छै ओकर ये ना सुन ये ना ई तोर घर वाला कोन छियै हमर घर वाला ई छियै की के छियै ककर बहु छियै जेना लाबली तेना दे रे बाबू गो अब की करी जेना लाबली तेना दे एहन सोना सना पुतो नहीं भेटतो बाबू हे नहीं सोना सना पुतो तू आइए सपोर्ट करै छी सोना चानी सना बुझै छै तोरा बात ई तो डॉक्टर नहीं बुझाई है हां डॉक्टर बड़ पढ़ल लिखल छै भैया बड़ पढ़ल लिखल रे मन के बात जे मने में राख देली हमरो के हमर मन नहीं रहे जे बरियाती लए के बैंड बाजा लए के गांव समाज के भोज नहीं खियाबी बैठू दोस्त बैठू या ने त बैठू ई कोन बियाह छै ऊपर चंटी बियाह निके से देखे में ये ओना देखे में ठीके है आ डॉक्टर नहीं है पैसा कमा के देते त बादो में भए जेतै पैसा कमा के जैसे अहाँ के धान काटेल नहीं जा पड़ते ओकरा पटो धान काटेल डॉक्टर नहीं है केना के जेतै बात नहीं बुझै में एक छै एहन पुतो नहीं भेटते तोरा तो तोहे के ले ना लाखों में के तोहे के ले ना तोहे के ले ना लाखों छोड़ दियो ना कैले मारै छियै तोहे के ले ना यौ लाखों में एक छै ठीके है रे ठीके है पड़ै छी हम घर करै छियै चलो घर चल सच मम्मी जी हां कत घर ए रामचंद्र हना सुन ना ए ए ए चल ना घर नहीं देखी देखी त पहिले की सब करे जाय छी रे लीला करना छै देखी देखी लीला अच्छा ई ई राखी देखी बुढ़वा की भेलो या हैं 6 महीना पहिले गेले बाहर कम लगल रह हां यो ओकर में हां बौआ पैसा भेजते ना 1 टका 2 टका रिचार्ज टा त फोन करे लगा रातो से भेज ये छोड़ दियो ना कैले मारै छियै 10 टका भैया ई कमा के नहीं लाबे कतो से आज ना धान धरल नहीं छै एकरा ई जनी जा लाख पति बहु ले हटा ना हटा ना रह ना रह ना रह ना हटा देबै ये हटा देबै की कना काज का दुश्मन देखी त की करबी अब मारना से हता ना बरियाती देते ना अपना के जतियै ना भोज काज रहत रही जे बात रामचंद्र के भोज पैसा कत कत न लगानी छै लगानी छै आ सब बुड़ा देलकै ना ये पोता पोती हेतै ना तब भोज हेतै पोता पोती हेतौ ना तो तू अब तू भोज का खियाब जे लोग तोरा गांव में रहत तो भोज खा देतो एगो आबो हेतै भोज को अरे तू नहीं तू नहीं तू नहीं बात ना सुन ना तू नहीं बात अच्छा अब अब की भेलै आबो भोज करबै ना चल ले बेटा पुतोह की भेलै भोज नहीं होइ छै तोरा त आब त बढ़िया से भोज करबै भोज बुझली ना हम देखे में कोनो अदला छियै देखी त कते सुंदर ना अपने सरकार बड़ नीक छै अपने बड़ नीक छै आब भोज करबै बड़ नमहर भोज करऽ पड़तै बाबूजी हमर तलब कते छै थाय अहाँ के 60000 महीना के तलब छै बड़का बड़का हजार महीना छै एकर ओकरा कमा के हम अपने खिया बड़का लेबै बाबू तोहर बाप के खिएबे कमा के कहलियो कि बाबू के काम मन कनी अस्थिर अच्छा हेतै अस्थिर तुरंत ले के चलि एलियै ना त ककरो ना हेतै ई दुख कते सेहनता रहै छै बाप रात धरि भैया फोन केलियै ओकर मम्मी फोन केलकै एको बेर निकल के हाँ गे मम्मी हम कनियो लए के आबै छियौ अच्छा सोहो न रह न रह ये छोड़ दियो न कहले मिर्गी नाच कर जा अभी तो लहरा तुम भाग जा चुपचाप अच्छा अच्छा रह हां एक चाहे तू चल जो हम गोर लागै छै हम तू एले तू चल जो देखी त जटा रो देखी ओहो गोर लागै छै तो हां तोहाँ जे गोर तो तोरे हमरा मन जस रे आदि तोहाँ अच्छा अच्छा रह आ स्थिर कर मन बुझली ना अब कथी ले एते हल्ला गुल्ला करबै बहुत लोग जार भाज दे बुझली ना करबे एहन पुतो नहीं भेटती गो बाबू नहीं भेटती ये कहला अहाँ के दिमाग के ने समय लोग के बुझेबी एना कल हमर बेटा पढ़ल लिखल एहन डिग्री प्राप्त कर आदमी सब के त पहिले नर्स में आब मन स्थिर कर बुझली। बेटा ढेला फोड़िया कैलो ओना अथी करै छियै ये न सुनू न ठीके है जे भेलै काल्हि जे ओकरा छोड़ के चलि जा नहीं जेतै गेलै तकरो भोज आ गेलै तकरो भोज नहीं नहीं गेला के भोज नहीं होइ छै। एहन पुतो जकरा रहतै कलेजा सन सूप रहतै ओकरा कलेजा सन सूप बजैयो के छौ ले चल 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 भीतर चल चल ओइने जो लग जो जो चल जो चल ले भैया कहली ने तू। हां अब त तोहर बात हम रख दै छियो एकटा तोहू प्रतिनिधि लोग छी गाम समाज का। हां लेकिन ओहि में जे गड़बड़ हेतै तब तू ही पंचायती करी फेर करबै तब पंचायती ओकरा पर लेकिन भोज त करब पड़तै ना। हां त से क्या का तकर बाद क्या दे के भाग जेतौ त फेर भोज कर। अच्छा हेतै ले त जा तो अस्थिर रह हल्ला तल्ला नहीं कर खन सब। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ते द्वारा हम प्रणाम क्या के कहै छी सब्सक्राइब त अनिवार्य में क्या देब। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।